बिहार पंचायत चुनाव 2021 के संपूर्ण उम्मीदवार का प्रणाम करै छी और अहाँ सब भारी से भारी वोट लऽ कऽ अपन जीत सुनिश्चित करी से कामना करै छी। अहाँ सब उम्मीदवार अपन अपन क्षेत्रमे हमरासँ प्रचार प्रसार कराबी और अपन जीत सुनिश्चित करी। संपर्क कयल जाउ। चंदन मिश्रा, संपर्क नंबर 9570 10 32 54। ए सिरकपुर वाली कनिया जितिया के चीनी लेवे केला ये दही चूड़ा झींगा पत्ता लेबै ये कनिया। बजर खोलो क्या ने गेलियै, कोन टाइम के बेचै ले चलि एलियै, सबटा मौगी सब सुतले छै। लेबै ये झींगा पत्ता चीनी केला चूड़ा लेबै ये सखुआ वाली ये पिड़ारी वाली लेबै ये झींगा पत्ता जितिया के सामान सब ले जा जाइए दाय माय सब चनन टीका सिनूर झींगा पत्ता केला सिया चूड़ा अरबा ले जा जाइए चोहरबा मिल के चूड़ा चे बढ़िया लगत। धिया पुता 4 बजे उठ के ढुनमुन ढुनमुन खात ये ले जा जाइए जितिया के सामान तेल खोर एकदम मैं कता जाओगे लतोगे और जितिया के सामान ले जा केला सिया चूड़ा अरबा सिनूर टीका केला सिया। अरे बौआ ने सुन लभी काकी। हाँ की सब छौ? खोर छौ तेल छौ केला छौ सिया छौ अरबा चूड़ा छौ दही छै झींगा पत्ता छै झुंगनी पत्ता छै। झुंगनी पत्ता नहि झींगा पत्ता हेतै। अरे झींगा पत्ता। आ कते कते दाम छौ ने यह ने? तोही छी रामलाल के my? हाँ हमी छियै रामलाल के my. तऽ कनिया बहरिया नहि छौ? ओहि रास्ता देखलियै सबटा मौगी सब सुतल छै खा कऽ। राख तऽ कनिया हे। हे लेबै काकी जल्दी करू हमरा सौंसे टोल बेचे के यऽ। आबऽ ने कनिया। हे कहलियै ओरियाल छै बौआ, घास लए ले। तास लए चलि जेतै सबटा। हाँ। लेडीज सब बिकबो न करतै। हाँ, नहि बिकतै। आइए टा तऽ बेचबै। दौड़ मारा मुँह दए कऽ की कहबो काकी, खैर लेले अथी लेले बिसरि गेलियै शक्कर। शक्कर नहि लेलही? नहि। केला छै तेल छै झींगा पत्ता ओहिमे सियाव छै। बेसी के नहि आनलियै, कहलियै सब तऽ अपने कीनै छै काकी, बुझलियै की? हाँ। कथी भेल माई? चूड़ा राबुन धान के चाउर। राबुन धान ये के माँ। सबटा। आँय? ये कथी लै छी एकरा से ये? एहि सब चीज ओरियाले रहतै, भोर में चढ़बै में नीक हेतै, उठबै तऽ। ये दीदी। अगरबत्तियो छै छोड़ा के चल। ये, या ये पुतोह बाजार या से छी। लाय आयब। आँय? पुतोह याद छौ? हाँ। गई मैया गई बड़ सुनर घर छौ गई, मुँह केहन कतरल छै गौ बाबू सब। हमरा आरके बहरिया के लिए मुँह तऽ 3 कोन छै गई, तोहर पुतोह बड़ नीक छौ गे दाय। बाप रे बाप करे छै केना केना। कते दाम छौ ले कस सबटा के? सबटा के? हमरा घर में धिया पुता जोर गर। ओए सबटा नहि देबो, एक एक पीस के हमरा कै गोरा टाइमो देना यो। हे दादी न उंडी है सब। सबटा केना के लेबे कनिया? हाँ बात नहि बुझै छै, जकरा टाइम देने छियै। दादी ना फेर हमरा तऽ जाय पड़तै ना तो कनिया, तऽ बाजार लाबला। डाली के बुनने रहो बौआ रे? डाली हमर सास पठा देलकै, ये बड़ दीदी, ये बुनना है। दीदी। महीना में ये माँ। 5 टाका डाली बुने छै हमर सास। ये माँ, ये दही नहीं बढ़िया बुझाया, दही एहिमे गुड़ छै, निकले है ये। एहिमे छै। ए काकी, आँय? ए हमरा कनिया के होनिहारी या मुर्गी छौ, भरि राति सपना देखलकै मुर्गी मुर्गी। ई लए ले एकटा बरू मुर्गी दे। अरे सुन न, अपना एकटा मुर्गी के बच्चा छै ने, दए दह सब तबे लए लेबै। है सबटा बे केना के लए ले, कते मुर्गी के दंग में हेतो? ए डाली ताली सब कहै लए छै जे, लेबै। ओ छोड़ दे, नहि लेबही तऽ। डालियो ने छै। ए, जो नहि देबा तऽ जो, मुर्गी मांगै छै एकटा। ए, तऽ मुर्गी मांगै छौ तऽ तोरा मने सबटा छोड़ दए दे देबौ। कनिया, बाजारे से लए आनबै, छोड़ा बड़ ऐठै छै। 50 टका के मुर्गी नहि छै आ तब कहै छै गे, सबसे देखो, डाली। मुँह केना होय मर्दबा के। तऽ मौगिया छै, बड़ तो मौगिया। ससे एकर जाइ छी लिए ला। ए मौगिया छै, के नहि छै मौगिया दुनिया में? जकरा घरवाली छै से मौगिया नहि छै। तोरा घरवाली नहि छौ? ए बाप रे बाप, तोरा आरके तोरे टा के बजल है छौ। मौगिया बा नहि। गे मुँह केना होय गे दीदी, गे झिंगो दीदी। पता लेने छै गे मुँह कनिया। तऽ होय के तार जी खा, न गे होय। काकी गे, इएह मुर्गी दे ने देगी। तऽ बड़का मुर्गी दै छौ हम। जो जो हम बाजारे से ले आनबै। जो। नहि लेबही? नहि लेबो, जो। लेकिन एकटा बात कहै छौ काकी, एते सेटे नहि भेटतौ तोरा। चल, एकटा मुर्गी पैसा बेचो। रहते नहीं हो तो सेट की पूरा बाजार खरीद के पटना के लड्डू हाथे में रहते। आ तू तऽ मातबर घर के बेटी छ तऽ ई बात बजे जा जे आ, गरीब चुप घर भऽ के गया, बेटी हमरा छै। पुतोह के एहन बात नहि कह। चल, बाजारे से ले आनबै हम। आइए। गे दाइ साहब, गे दाइ गे, पुतोह कते रसीला छै गे। मर्दबा हमरा चल आँखि मार दिए माँ। आँखि मारै छल? हाँ, बड़ी तोरा? खराब। हाँ। बाप से भेंट करा देबै हम जाऊ ना, ठुनका से छोड़ फोड़ ना। अरे बुआ रे, ला ना। बुढ़िया के लेबही तऽ ले ना। बुढ़िया मारते तब ने। अगे बड़ा दारू माल आरू आबै छै, देखै छी खोलि देलकै या सब गोरा जाइ छै बाधा, जल्दी लेबऽ तऽ ले। ए रह, आँखि मारै छल? हाँ। अरे बो, अरे तोरा आर के बहरिया लेलकै सामान रे। एना ना कर छलियै हे, एना ना कर छलियै, सेहो कर छलियै। एके झापर देबै, अपने भागते सब सामान लए लेबै। जाउ ना। आँखि आ मारै की भेलो बात जल्दी। अरे तू आँखि चलबै छली हमरा पुतोह के? हे तोरा है घर हे सुन, हे पिया बाजार खसे देबो हम अरे, तोरा अरे, पुतोह के आँखि। ला, ला, हे आँखि मारली तो साथी में चल। ओ बाबू गो गो। चल, निकल। अगे आँखि छियै, दू बेर तऽ लिबिर लिबिर भइए जाइ छै। माये, हम जाइ छी पबनी के तैयारी हाँ कर। जो। कहियो गे। मैं ओ बाबू, निकल। कहियो एकटा पोता पोती के मुंह नहि देखबी, आँखि नहि देखबी। तू आँखि मारली। अहिना जरले रहतौ गे ओ बाबू गो। निकल हमरा से, निकल। हमर बेटा चलि आबै तऽ और मारतौ। चल निकल, चल ना रे, देखी। हमर सामान ला। ओ चल निकल। अगे ना पोता दे ना पोती दे गे बुढ़िया। हाँ, नहीं, निकल। डाली चल। अगो चल निकल, चल चल चल। आँख मारे अगो। निकल, आँखि मारे मौकी जब तोरा कहियो धिया पुता नहि हेतै गे, चकेठबी मौगी गे। या तऽ पूरा छै, या मौगिया हवा जितिया के बेचना फुरैया अंगना अंगना आ कनिया बहुरिया के आँखि मारना फुरैया। बाप से भेंट करा देबो तोरा। या डाली लेबा? माये। ले तऽ डाली। ये माँ, उमर दबा आँखि नहि मारने छलियै। सुन ने। हाँ। डाली जे देखलियै ने बढ़िया। हाँ। बाप रे, फूल छलै, पोठी छ, बाप रे बाप। नहि मारने छली माई हमरा आँखि, हम झूठे कहलियै। कनिया डाली जे देखलियै ने बुनल फूल। हाँ। हमरा तऽ बुनल है ने, आब आँखि नहि काम करैया। एकोटा डाली अपना घर में नहि रहे। आ देखी ने, चूड़ा सब चीज अमोट सब सब में गुड़ तुड़ सब। ओरियाले रहे। ओरियाइले। हम कहलियै, कहुना के छोड़ा के मारि के भगाबै छै मौगी हवा के। चलि गेली, चलू। चल, डालियो भए गेल। ओहि डाली लऽ के कए साल पाबनि करबै? नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि। गरीब आदमी अगर कमा के खाइ छै तऽ ओकरा दुख नहि देना चाही, ओकरा तंग नहि करना चाही। कहै छै गरीब सताए तीन गए, धन धर्म और वंश। आ नहीं विश्वास होता है तो देख लो रावण कौरव कंस। ताहि दुआरे सबके जिंदगी बराबर छै, सबके बढ़िआँ से जिय दियौ, खुशी से जिय दियौ। गरीब आदमीके कहियो नहि हे पियौ। धन्यवाद।